देखा तो कहलकै इंडिया में जो देखा सो देखा, लेकिन मिथिला में अलग चीज देखा। कहलकै क्या देखा? कहलकै टी टाइम एनी टाइम, माने चाय पिए के कोनो समय नहीं होइ छै मिथिला में, कखनो पी सकै छी। दोसर पुछलकै, कहलकै फ्री टॉयलेट, माने जतऽ मन हुए ततऽ राधे राधे कऽ सकै छी। हाँ, फ्री टॉयलेट। कहलकै तेसर, कहलकै एनी पर्सन डॉक्टर, जतेक छै सब डॉक्टर छै। ककरो माँ दुखायल तऽ कहलक जे चल तऽ ई कमीफ्लाम खा लिअ, तऽ नाइस खा लिअ, तऽ ई खा लिअ। पेट खराब भेल तऽ कहलक मिट्रोक्विन खा लिअ, इंट्रोक्विनल खा लिअ, इमोसे खा लिअ। तऽ कहलकै चारिम, कहलकै India is great country, there is वेटरेटिंग जोगाड़। कहलकै ई क्या होता है, ये क्या होता है वेटरेटिंग जोगाड़? कहलकै कि वहां पर में जोगाड़ पर में ही काम चलता है। कहलकै की करै छी बौआ? फोटो खींचै छी, वीडियो बनबै छी, गाम पर में कनिया के देखेबै, हमरे भरोसे बियाह केलहुँ। अपना हाथ में ताकत रखबाक चाही। मोबाइल वाला सब बड्ड खतरनाक होइ छै। हमही एकटा शायरी लिखने छै मैथिली में के खेत कोनो और के जोतै छै कियो, व्यंग छै, हास्य और व्यंग में फर्क होइ छै, हम ओतौ अबै छी। खेत कोनो और के जोतै छै कियो, बोझा बीमारी के ढोबै छै कियो। आइ काल्हि एहन एलै जमाना मोबाइल के, बाजै छै केकरो तऽ टोबै छै कियो, बाजै छै केकरो तऽ टोबै छै कियो। वास्तविकता छै ई व्यंग छै सरकार, खेत कोनो और के जोतै छै कियो। हास्य और व्यंग में फर्क होइत छै। हास्य अंग्रेजी दवाई छै, व्यंग जे छै से होम्योपैथ के दवाई छै। अंग्रेजी दवाई तुरंत तऽ देह में सूट करै छै, लेकिन साइड इफेक्ट सेहो होइत छै ओकर। लेकिन होम्योपैथ के दवाई साइड इफेक्ट नहि रखै छै अपना संग, ओ धीरे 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 देह में भिजै छै और बीमारी के जड़ि से समाप्त कऽ दै छै। व्यंग के एकटा छोट छिन उदाहरण दऽ रहल छी। केओ गोटा नेता हैत तऽ माफी चाहब, हम व्यंगात्मक व्यक्ति छी और बहुत पैघ पैघ मंच से बजै छी, तऽ आइ अपना गाम में छी। व्यंग के उदाहरण एकटा छोट छिन दै छी। नेताजी मंच पर भाषण दैत रहथिन, लोहे ही लोहे को काटता है, हीरे ही हीरे को काटता है। एतबे में एकटा कुकुर आबि कऽ हुनका काटि लेलकनि। अब कहऽ के जरूरत नहीं छै, एहिसँ बेसी हम नहीं कहब, अहाँ सब बुझि गेल हेबै जी। तो यह छै व्यंग सरकार, जो देश के तरक्की के लिए सरकार ठोस कदम तो उठाती है। पुरुषोत्तम भाई पत्रकार छी ने अपने, पत्रकार के एकटा विशेषता होइत छै जे कोई केहनो अवस्था में रहे, लेकिन ओकरा आगू में माइक लगा दै छै, बताइए आपको कैसा फील हो रहा है। हमरा याद अबैया करोल बाग में बम ब्लास्ट भेल रहे, एक आदमी के टांग एना के टांगल ये, एकटा पत्रकार जाकर कैमरा भिड़ा देलकै, माइक भिड़ा देलकै, कहलकै बताइए आपको कैसा महसूस हो रहा है। अब एकटा गप कहियो, ककरो टांग लटकल रहे तब अहाँ जाकर पूछियो जे कैसा महसूस हो रहा है, तो गैरे न पढ़त सरकार। ओकरा पूछलकै जे आप बताइए कैसे आपने महसूस किया कि बम ब्लास्ट हो गया। तो वो रहे देहने, कहलकै हम तरकारी बेचै छलियै, एकटा जर्दा वाला डिब्बा हमरा लग में गुड़कैत गुड़कैत एलै, कनेक ऊपर उठलै, कान लग में जाकर कहलकै फट फट फट, हम बुझलियै जे बम फूटि गेलै, टांग लटकि गेलै। तऽ बाबू ई पत्रकार छै, आ पत्रकार कलाकार दुनू में कार लागल छै और ई दुनू गुड़कैत रहै छै। और हम अब मंच के करी के गुड़का के गतिमान करे के प्रयास करी और आमंत्रित करे जा रहल छी मिथिला के वो सुंदर सन आवाज जिनका सुन सुन के हम सब जुआन भेलहुँ है। धूप दीप माला लेने के नहीं सुनने हेता। और आई मिथिला विभूति परम आदरणीय श्री राम बाबू झा जी अहाँ सबके बीच आयल छथि, जोर से थपड़ी बजा के हुनकर स्वागत करी। और अपने हुनकर के बीच मिथिला विभूति परम आदरणीय श्री राम बाबू झा जी। मास्टर साहब कहलखिन हिज्जे कर, हमरे सनक छौड़ा अगत्ती रहे, कहलकै मास्टर साहब लल्लन के हिज्जे पहिने पूरा ल, फेर आधा ल, फेर ल न, तऽ ओकरे नाम भेलै लल्लन। मास्टर साहब चट दऽ कहलखिन जे पप्पू के स्पेलिंग कर, हिज्जे कर हिंदी में। कहलकै मास्टर साहब पहिने पूरा प, फेर आधा फ, आ फेर वएह भेलै पप्पू। आई पप्पू भैया नहीं छथि, नहीं तो फेर ओ दौड़तथिन हमरा पर जे राधे तुम बहुत शरारती उद्घोषक हो। लेकिन की करिए, व्यंग्यकार लेल हम जन्मे लेने छी। और अहाँ सबके एकटा गप कही, काल्हि खन हम एकटा बहुत कोरुगर इंटरव्यू देलियै ये, मिथिला तक एकटा न्यूज चैनल छै मिथिला तक, ओहि पर में सुनबै, बहुत कोरुगर इंटरव्यू छै, लेकिन नीक बात कहने छियै, कोनो बेजाय बात नहि कहने छियै, ओकरा सुनऽ के प्रयास करबै। और अहाँ सबके एकटा गप कहि दै छी जे हमर एकटा नवका रैप आबि रहलैए गोनू बाबू के सासुर, ओ अहाँके आइ कए तारीख भऽ गेलै? 30 4 तारीख के रिलीज हेतै राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस पर। रैप में आइ तक जतेक छलै उठा पटक छै, की बजै छै की गबै छै हमरा नहि बुझल है, लेकिन हम रैप के लोक हमरा मिथिला में जन्मदाता कहैया। जाहि समय में हनी सिंह के रैप आयल रहे 4 बोतल वोडका काम मेरे रोज का, तो हमरो शौक हुआ जे हमरो मैथिली में जब रैप होते तो कतेक नीक होते। तो हम उठेलहुँ कोन चीज, तो ई आइ काल्हि के धिया पुता सब जे बिसरल जाइ छै, ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार याद छै, जॉनी जॉनी यस पापा याद छै, लेकिन अपन जे अटकन मटकन छै ओ बिसरल जा रहल है। गच्छर भाई गच्छर, अत्ता पत्ता, 7 गो बेटा, ई सब बिसरल जा रहल है। राधे भाई के कर्तव्य बनै छै जो मंच के माध्यम से अहाँ के ई पावर भेटल है जे अहाँ अपन संदेश लोक धरि पहुंचा सकै छी। तो हम अटकन मटकन के रैप के नाम दऽ कऽ और एहि धिया पुता सबके कंठ में प्रवेश करेलिए ये। और एखन हमर आबि रहल छै एला बियाह का गोनू बाबू पुछलनि टोलक नारि, कहू कहू यो गोनू बाबू केहन भेल ससुरारि, खूब कटलै न मस्ती केलहुँ ने कैस कगस्ती, मोन प्रसन्न के गोनू बजला सासुर भेल बेजोर, आ कनिया हमर अहिक दिया दिन श्रीदेवी सन गोर, देख कऽ हिया जुड़ेलहुँ चैन मास पुरेलहुँ। साहित्य के दर्शन सेहो छै एहिमे। कनिया के बड़ाई करै छथिन गोनू बाबू के नमहर नमहर लच्छा लच्छे सुंदर हुनकर केश, आ लड्डू सन के मुंह ओ गोलका देते नहीं ककरा लेस, आँखि की नमहर नमहर नाक की छुरिया तै पर, अहाँ शपथिए भौजी हुनकर रसगुल्ला संदेह, अहाँ शपथिए भौजी हुनकर रसगुल्ला संदेह, आ एतबे दिन में बढ़ल हमर हुनकर बढ़ल बड स्नेह, गप में रुचि खुलैया कहू की मन लगैया। ई रैप अहाँ सबके सुनऽ के भेटत, बहुत लंबा रैप छै। ओना एहि से पहिने हम गेने रहियै, हाय रे कलयुग के हवा बहल नबका, छौड़ा से मोछ कटाबे झोटा राखे लमका। हकीकत जे देखै छियै से लिखै छियै, जकरा कटेबाक चाही तकरे बढ़ाबै छै, जकरा बढ़ेबाक चाही तकरे कटाबै छै। लड़का आ लड़की में फर्क नहि बुझाइ छै, के अछि लड़का के अछि लड़की कनियो नहि चिन्हाइ छै। लुंगी के देख कऽ लजा जाइ छै लुंगा, जेहने रंग सुगनी के तेहने रंग सुग्गा, दुनू के देह पर में जिनसे के पेंट छै, देखला से लागे दुनू कॉलेज के स्टूडेंट छै, दुनू के हाथ में 4G mobile छै, हंसै छै छौड़ा तऽ छोरी मुँह स्माइल छै। जी ई नवका रैप ई हम रिकॉर्ड कऽ चुकल छी एमएमटी के माध्यम से, अहाँ सब सुनि सकै छी एकरा। लेकिन हम तऽ सामाजिक जे देखै छियै ओहि चीज के लिखै छी और अहाँ सब धरि पहुँचबै छी। एखन चली मंच के कनिक और गतिशील करऽ के प्रयास करै छी, लेकिन आब मंच पर हम कनिक मंच के स्वाद के परिवर्तित कऽ रहल छी और मिथिला के एकटा पारंपरिक नृत्य झरनी हम सब धियापुता में देखैत रहिए और आब मंच पर रहै छी तो मंच पर में ओ झरनी के प्रस्तुति देखै छी, हम सब गाबितो छी। और आइ चली अशोक जी के टीम के द्वारा सुंदर सन प्रस्तुति झरनी के अपने लोकनि के बीच प्रस्तुत करी, तकरा बाद फिर हम छी अहाँ छी माइक से राति से बातचीत होइत रहते, लेकिन एखन चली छी झरनी के आनंद ली भाई अशोक एंड टीम के द्वारा।